हमर भौजी के पेट में धिया पुता है, बड्ड ओकरा अंडा कढ़ी पसंद, ताहि दुआरे हम कहलियै ग से अंडे कढ़ी बना के लऽ जाइ छियै। अरे कथी खीर पूरी लऽ कऽ जइयै, सबसँ नीक रहतै जे ओकरा पसंद है से ने जाकऽ देबै। ताहि दुआरे कहलियै ग चावल आ अंडा कढ़ी बना लै छियै आ लऽ कऽ जाइ छियै, भौजाइ लए खा लेतै। ओनाहितो जकरा पेटमे धिया पुता रहै है ओकर मोन बड्ड बौआइत रहै है, खाने ई चीज खाइके, खाने ओ चीज खाइके, खाने कुछो कुछो खाइके। तऽ कहलियै ग जे नीक लगै सएह दऽ अबै छियै। ओनाहितो भतीजा जे होत तऽ हमरो दान दहेज झड़त ने, तखने से मानबै दानमे तब ने जाकऽ बादमे झड़त। आँय कि ओनाहिते एके तरफ से भऽ जाइ छै, हमहूँ केने रहबै तब ने ओनियोसँ दैमे कनि नीक लगै छै। आँय ताहि दुआरे सबेर सकाल कहलियै बना लै छियै आ लऽ कऽ चलि जाइ छी। ओनाहितो भैयाके फोन करि देलियै हन कि भैया हो हम अबै छी, खाना पीना नहिए बनबिह, नहि बनबिह खाना पीना। और ओनाहितो राति जे भऽ जायत अकेले डर लागत, आब बेसी देरमे टेम्पुओ नहि ने मिलल, बंद भऽ जाइ गाड़ियो घोड़ा सब। ताहि दुआरे कहलियै सबेरे सकाल निकलि जाइ छी घर दुआर लगा कऽ। हँ क्या कोइ नहि घरमे देखना, अकेले जाइ छियै, राति भर रहबै आ बिहान भोरे निकलि जेबै, चलि आबैत रहब अपना घर दुआरमे चलि आबैत रहब। भैयाके फोन कऽ कऽ कहि देने छी कि भैया हो अबै छियै, खाना पीना नहि बनबिह आइ। ये माय ये my गे की भेलौ गे? यो भारी जोर से दर्द होइया या। दर्द होइ हौ गे? तऽ हम तऽ लग में छेबे छियौ। आय हम तऽ तोरा लाइक के कतौ जाइयो ने पाबै छी। आय, एम्हर नया साल के की करू तैयारी, तोरा छौ बच्चा होनहारी। आय, केम्हर केम्हर हम करू की? यो इन्नी देखो लोक सबके देखै छियै नया साल में नीक नुकुत बना के खाय पियैया, आ तोरा लाइक के तऽ हम किछु खाइयो नहि पाबै छी, किछु खाइयो नहि पाबै छी। कहलहुँ किछु बना सोना के खायब से तोरा लाइक के हेबे तू धनिया भुजि रहल छी। बाप रे बाप। की भेलौ? की भेलौ? यो इन्नी पेट में दर्द होइया यो। पेट में दर्द होइ हौ गे? तऽ हम तऽ चल छियौ, की कहै छै यो हमरा हम किछो कोनो किछो मौगी खाइ मेहर छी जे तोहरा दर्द के हम बुझियौ? आय, यो किछो बना के लाउ ने, हमरा खाहू के मन करैया। बुझा बुझा गे गे, एक तऽ दर्द से कराहि रहल छै और चुटुर पुटुर चुटुर पुटुर खाय के तोरा मन करै छौ? आय, यो खेबै तऽ हमरा देह में ताकत होतै यो। ओ नहीं तो आइ खाना पीना नहीं बनतै, कियाकि आइ हमर बहिन फोन केने छलै फोफी, कहलकै भैया ओ खाना पीना नहीं बनै ह, हम आबै छियै तोरा लेल सधौर लऽ के भौजी के। फोफी दाइ आबै छथिन? हाँ। गे माय गे my. आबै हौ कर आबै हौ, सधौर लऽ के एतौ तऽ खा लिहे अपन। हमरा बुझाइ पेट फाड़ने जाइ यो। पेट फाड़ने गे जाइ है? दाइ। दैबा हौ दैबा, आइ देखा आइए तोरा बच्चा होय के छलौ। आइ ये हमरा हाथ में छै, सब भगवान के हाथ में छै। के दैया के दैया। बुझा बुझा के माय के my, बुझाइ आब नहीं जियब के दैया गे। नहीं किछु तो, नहीं किछु तो, हमर बहिन के आबै दी, हमर बहिन देखतै अपने से आ तकर बाद नहीं हेतै तऽ तोरा हॉस्पिटल लऽ जेबो, हॉस्पिटल लऽ जेबो। कक्का नहीं अगर घर पर नहीं ठीक से हेतै तो बजर खसो टेम्पू वाला के, ओना के कहली कनी आगे तक और बढ़ा के छोड़ द, लेकिन नहीं रोडे पर में उतार देले, मेने रोड पर में। ओकर फुट्टा कही के नहीं तो लेट भऽ गेल नहीं तऽ। हेलो भैया आयल यो। भौजी आ गोर लागै छी। ताई गे। आ भैया आ गोर लागै छी। अले की भेलै भौजी के? दाइ ये मर जाब नहीं जियब ये। की भेल? बाप रे बाप, दर्द की भेल? से पिटी होर फटल जाइ पिया ठीक होय। दर्द होय की? हाँ। बड़ा दर्द होय है। दर्द होइ छै? हाँ। हाँ, ये दाइ ये। देखी ना एने लोग सब करैया के नया साल के तैयारी, आकरा छै बच्चा होनहारी। आय, आ भौजी लिअ। हम तऽ एकरा में फंसि गेलहुँ। माय गे my. आ आ आ पियो। पिया दी पिया दी। आ आ देखो तऽ गे माय गे। घोटे घोटे खाली पियै छै आ बस कराहे है। ओ भैया तबे तो कनी अंडा करी और चावल निकाल के लाओ ना भौजी ला, हम तबे देखै छी भौजी के। अच्छा अच्छा ये दाइ अल्लाह ये। हाक। हाँ लिए हाँ केहन बात करते, फोन कऽ देले नहीं लऽ के अइबै? नहीं के दाइ हे। तो अपने कहत तोरे दुआरे खानो ने हम बनेलहुँ। अच्छा बढ़िया कहलियै केलक। किछु बनाइयो के एकरा खिया दियै से नहीं बनेलियै। अच्छा ये भौजी हाँ। केहन दर्द होइ है, कतौ गिरल पड़ली की? नहीं ये दाइ ये अपने मने दर्द होए लगल, बुझा टांग फाटल जाइया। डाँर फाटल जाइया? गमे के जा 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 जा, बाबू भौजी आराम से आराम से आराम से आराम से कनी धीरे धीरे निकाल भैया, जल्दी खिया दे पहले भौजी के, तकर बाद कुछ होतै। गे बहिन निकाल। दैया के दैया। अच्छा चिंता नहीं करू, हम छींचे लेल ना। ये फफिया। आप कुछ नहीं होतै, कुछ नहीं नहीं ये बुझा होतै। मर जाबिए। निके निके हमरा कनिया के धिया पुता भऽ जइह, भऽ जइह, 1 किलो लड्डू चढ़ेबा तोरा। की कहै छै बहिन, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया, औका बौका बनि गेलहुँ हम एकरा लए के। दे ये बौआ ये गर्मे हो के डाँड़ बहिन पिठी फाटल जाइए। हाँ तुरंते बनेलिए हन हाँ। आ, निकाल के लऽ के चलि एलियै यऽ। नहीं बढ़िया के नहीं बढ़िया हाँ हम कहलियै कथी ठंडा के लऽ के जाओ आज ठंडी के मौसम छै ताहि दुआरे केना आ भौजी अहाँ उठू पहिले उठू कनि खाउ तऽ अंडा करिया ये भात बौआ ये आह, आहा। आह, ले गे बहिन कनि खिया दी आह, आ बैठू भौजी बैठू बैठू खिया। ये बौआ मर जाब ये ये भौजी नहीं मरब अहाँ कैला चिंता करै छियै आह, नहीं कुछ होते आह, एक ने एक दिन सब महिला के दर्द से गुजरा पड़े नहीं घबरा नहीं लाकिन अगर किछु भऽ जेतै बहिन तऽ हम कतौ भऽ के नहि रहब ओ भैया तू केहन छ कैला कुछ फेंके मन होता करे है हमरा। खाओ ना। नहीं के देखै ने छी मुँह बाबैये मुँह बाबैये नहीं कुछ होते हो कखन जाके धिया पुता हेतै नहि हेतै से नहि बौआ जानि। के देखो ने गे हम खिया दियौ आँय, अहाँ के अरे नहीं खाइ दो भौजी के अच्छा, भौजी पकड़ू तो कनी थारी खाओ खिया। खाओ पानि लऽ के आबै छी हाँ। भैया कनी रुका ना हमरा तोरा से बात करवा के है हाँ। की कहै छै बहिन कह न कनी साइड में आबो ना की कहै छै भैया हो आँय एगो बात की बैसा न अरे तो छोड़ो ना तू भैया हाँ, हाँ छोड़ो ना सुनो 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 ना ले छोड़ो ना तू बैठ तू बैठ एगो बात कनी कह हमरा की की कहै छै भौजी के पेट तऽ खूब नमहर भऽ गेलै जेना आइ होते बच्चा काल्हि होते बच्चा हो गे आइ काल्हि कहि रहल छै आइ काल्हि इएह महीना छै ने इएह महीना छै हँ हँ तऽ सुनने कोने गेल हँ किया समय किया जेबै आइ 9 महीना पुरि गेलै तऽ हेतै नहि हे भगवान मूर्खे मूर्खे रहि गेला तू की मूर्खे कहै छै? की कहै छै आइ धिया पुता तऽ जल्दी केना होतै केना हेतै हँ ई सब तऽ भगवान के देल हेतै बहिन भगवान के ओ देल बहिरा। हेतै। आ भगवान दै छथुन तऽ हम केना नहि लिए आँय, तोरा से दिमाग नहीं है हमर कह के मतलब ई कि बियाह के 9 महीना भेबे नहीं कल तो 9 महीना के भौजी के पेट में बच्चा कहाँ से आबि गेलै ई की बात बाजि रहल छै सही कहै छियै तखन गे हमरा बियाह के 9 महीना नहि भेलै से कहाँ भेल तखन से वएह हम देखै छी भौजी के पेट एते बड़का कैला है आइ के दाइ हमर बियाह कोन महीना भेल छलै तोहर बियाह भेल छल अगस्त में देखलन तोरा बियाह में कते बारिश भेल रहा अगस्त में हाँ अगस्त जोर लह तो अपने ई तऽ हमरो नहि ठेकान यऽ अगस्त अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी जनवरी 6 जनवरी महीना आई हो जब बियाह के भेलै 6 महीना तऽ भौजी के पेट में धिया पुता 9 महीना के कोना भऽ गेलै अरे तोरी बहिनी ई सब तऽ बात हम सोचबे नहि केलियै गे बहिन हाँ, ई तऽ बहुत बड़का बात तू से कहि बात देला गे कहै छियै तू मूर्ख छ एक नंबर के बुझि गई हाँ, हम ऊँच नीच कुछ नहि बुझै छियै आ ई देखक सुधा बुधा के कमला मौगी ठेक रहल छै हाँ, तऽ ठकतै ना तऽ तोरी बहिनी ई धिया पुता कतऽ से एलै हाँ, गए गमा गमा गए धोछिया गए तोरी बहिनी करा है छै मारबो सोझे हम पसारि देबो अखन ते देख देख आइया गए तब तो पहिले ई बता ई धिया पुता ककर वाला छौ बता पहिले के करवाला होते आहे वाला नहीं रहते के देख छलाई कम बनू ये ढाई कम धरू देखै छी बहिन देखै छी कतऽ से मुँह काला करवा के आयल छियै ये आ हमर भैया के नाम लगबै छियै अहाँ हम कहा बियाह के भेल के 6 महीना धिया पुता 9 महीना के पेट में या काल्हि होत के बियाह लाके आइ गए अगस्त में अपन बियाह भेल छलै ना अपना सबके उठो केहन छी अहाँ आँय? जब बियाह के भेलै 6 महीना तऽ 9 महीना के बच्चा कतऽ से लगै हाँ, कहाँ से कहिया अंडा भात हता अंडा भात हता एकरा नहि कुछ नहि देबै खाइ लए। गमा गमा कुछ नहीं देबै खाइ लए। ये दाई मर नहीं नहीं एकरा मारि के हम राखि देबै हाय बता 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 नहि तऽ फसाइ देबौ हर हर में मारबो तऽ कुछ भऽ जेतै बच्चा के कुछ भऽ जेतै पहिले ई बता ई धिया पुता पेट में जे हौ ककर वाला छौ ककर वाला कहियो ने साफ साफ चल उतर कहाँ मुँह काला करवा के आयल छियै उतर तू भैया उतर। नहीं छोड़ नहीं गए मारि देबै गए आइ के दोसर के धिया पुता हमरा जे बाबू बाबू कहत नीक लागत आँय, तू यहाँ कह हम तऽ कतौ भऽ के नहि रहलू गाँव समाज के लोग सब सुनतै तऽ दाँते उंगली काटतै आँय, उ तऽ तू आबि के आइ हमरा हमरा स्पष्ट कहला तब जाके पता चल ये भौजी कहियो ना के कर छै के कर छै भैया मार हन भैया मार हन मार हन कने मारि देबै जाइ मार हन मारि देबै बच जीजा वाला अरे तोरी बहिनी जीजा वाला तोरी बहिनी यानी कि हमरा साढ़ू के करनामा छै ने देखो साढ़ू के करनामा छै एहिके मतलब तोरा कुमारे से छौ बहिनो से साइड घाट हम कुमार में दीदी यहाँ रहे छलियै ना तोरी बहिनी है तब तोरा तऽ हम नहि राखबो तोरा नहि राखबो आब ये केहन नहि। छियै हां बहुत बहुत भऽ गेलै। बियाह केकरो और से पुता है पेट में यहाँ के? हम जीजा के संगे गाछी में गल छलियै ना आम बिछेला, तऽ गलती से जीजा फोन करके हमरा से रिसीव हो गेलै। ओ गलती से तोरा रिसीव भ गेलो नै? अहाँ, हाँ, आह, तोरा के कहने चलो रिसीव करे ले? कोई कहने चलो आइए सएह कहियौ। तोरी बनी आब तो तोरा नहीं छोड़बो, तोरा बहनोई के बजबै छियौ सबसँ आ नीक। बजा के आ ओकरे हाथ धरा दै छियौ। हाँ। ओकरे साथे रहिया। हाँ, सबसँ नीक। मोबाइल का है, मोबाइल का है। आह। आइया रुक। भैया कोना बजाबा कला रुक जा, ओकरे बजे तब जाके क्लियर होते बात। नहीं नहीं, अखन के हम एहि साढ़ू के बताबै छी। आह, ये हट, हमरा मारबो सोझे फाइट बच्चा के हम सोझे गिरा। ये हेलो हेलो साढ़ू। हाँ यौ सारू। तोरी बहिनी अगर जे तमसा के कहबै तऽ हमर साढ़ू बाते सुनि के नहि एतै। आँय एकरा चुचकारि के बजायल जाय, चुचकारि के। आ है साढ़ू यौ। की भेल यौ? कहाँ छियै अपने? अखन हम मार्केट में। बुझहक मार्केट में बाप के अलुआ करै छी। आँय हमरा एतऽ आउ ना, हम कथी छै? पार्टी, अरे नया साल के पार्टी दऽ रहल छियै। हैप्पी न्यू ईयर। हो यो happy new year, happy new year, नया साल मुबारक हो सारू, नया साल मुबारक हो। नया साल आइए मुबारक यहाँ पे हो। खम्मा टूटेगा आओ, आ खस्सी के मांस बनेगा। आइए। ये ठीक छै, हम आबि रहल छी यौ सारू। आय इएह तऽ खोजि रहल छी कतऽ पार्टी होइ। हो तऽ जाउ ना, आउ ना। अहाँ लिए एगो बड़का बोतल राखने छै इंग्लिश के। हाँ। एबै? हाँ यौ, एबै। जल्दी आउ, जल्दी आउ, जते जल्दी हुआ ओते जल्दी आउ। ठीक छै, राखै छी। की कहलक? आबै आबै हो बहिन, एगो हमरा बेच दऽ दे बढ़िया से। नहीं तऽ ओए, एगो- झगड़ा करला से कुछ नहीं होतो, नहीं, नहीं, रास्ते नहीं। से बात करिहे ना। नहीं गे बहिन गे, रास्ते से बात करिहे। काटि देबै ओकरा हम। आबै दी, आबै दी, आइ ओकरा बहिनैया के तेहने पसोठ मारबै के ये सोझे दाई, पारि देबै। ये दाई मर जाए। आ चुप रहो साला, साला खेला वाला अहीं के क्या लिया? यो यो डॉक्टर यहाँ ले चलू ना यो। डॉक्टर यहाँ हाँ, आबि रहल छौ डॉक्टर बा, आबि रहल छौ, बढ़िया से एकदम इलाज कऽ देतौ तोरा बढ़िया से। तोरी यौ सारू। अरे की बात यौ, पहिले बात करू। भैया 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 हो। पहिले बात करू तऽ की अरे मार मार देबै यार। मार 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 नहीं भैया, नहीं मार देबै। या तोरा मारे छोड़ छोड़ दे। छोड़ दे। हाय, छोड़। बताउ कऽ देबै यार। मारे तोरा बजलू हमरा। अहाँके ई करना मान जे ककरो बहु रहतै आ कोई जाके अथी कऽ देतै। कथी कऽ देलियै, कथी कऽ देलियै? आइयो बहु हमर आब बच्चा यहाँ देबै, अहाँ देबै यौ? हमर थोड़े छै यौ। देखा देखा, अहाँके साइर खुद कहि रहल यऽ, अहाँ मिस कॉल मारलियै, ई गलती से रिसीव कऽ लेलकै। हमरा किया मिस कॉल मारनहार छी अहाँ? के छियै अहाँ मिस कॉल? हमरा कुमारे से करम छलै। हाय करम चल तऽ की यौ? हाय एकरा से तऽ बियाह करितौ अहाँ, हमरा किया गला में फांस? एकदम सही बात, झूठो के सारा कर दल अहाँ के बदनाम हमर भैया। तोरी बहिन आब को लड़के तऽ हम की करियै से कहू? कऽ लेलकै तऽ हम की करियै? हाय आइयो मटकुरी ककरो दूध ककरो आ कोई जोरन धऽ देतै तऽ हम मिस कॉल मारलियै तऽ रिसीविंग किया केलकै से कहू? हाय तऽ यहाँ के छियै मिस कॉल मारनहार? हम छलियै से हम मिस कॉल मारतियै, अहाँ किया मारबै? भैया आराम से कोई सुनतो तो कते ताना मारता। नहीं गे बहिन, टोला पड़ोस के लोग सुनता। अब नहीं, अब कलेजा पर पत्थर राखि के एहि मौगी के एकरा साथे बंठा साथे करिकबा साथे। अहाँ की चाहै छियै? की किछु चाहै नहि चाहै छी, अहाँ लऽ जाउ, लऽ जाउ। यौ, नसीबे वाला के पैर लागै छै यौ, कथी ला क्या किच किच करै? अच्छा धिया पुता यहाँ के आ बाबू बाबू हमरा कहते तऽ हमरा नीक लगतै? नहीं तऽ नीक लगतै? कोइ बुझतै? गाँव समाज के लोग सब कहते अनजनुआ धिया पुता है, अनजनुआ धिया पुता है। हाय तब हम की कहबै से ओहि धिया पुता के बाबू हम छियै, हम जेबै कहै लए? एगो बात कहू? की कहब अहाँ यौ, की कहब? अहाँके जे खर्चा है हाँ। तकर आधा हम देब अहाँके। किया किया? हाँ, जते दिन पढ़त तते दिन तक। देखियौ देखियौ, बहुत बात गड़बड़ कर रहल छी अहाँ। कथी गड़बड़ कऽ रहल छी? आ जे गलती भेलै से तऽ मानि रहल छी। झुट्ठीके नाक कान कटत हल्ला गुल्ला केला से? आँय, जे होइए से मैनेज कऽ के चलू, आ झुट्ठीके की अथी करै छी अपनेमे तऽ हमरो छुटि जायत काल आबै देबै के। एके शर्त पर हम अपना कनिया के हमरा अपना नाम राखि सकै की छियै कहू? आ ओहि धिया पुता के बाबू के नाम हम एके शर्त पर दऽ सकै छियै। हँ, की? कराइ कऽ लिअ पहिले। हँ, की कहू ने, जे कहबै से हम मानब। बैसू बैसू। देखियौ अखन जेना धिया पुता नहि भेल छै, हँ, अखन शायद संजोग एकरा हॉस्पिटल लऽ जेबै, ऑपरेशन कऽ के अगर धिया पुता हेतै तऽ ओहिमे खर्चा देबै सोलहन्नी? आधा तऽ देब हम। सोलहन्नी, सोलहन्नी। तऽ सोलहन्नी देब तहन तऽ जतऽ तक पढ़त बच्चा ततऽ तक नहि देब, एके गो अथी देखियौ। तऽ देखियौ, अगर सोलहन्नी ऑपरेशनमे दऽ दै छियै अहाँ, हँ, धिया पुताके पढ़ाइमे आधा दै पड़त, आधा दै पड़त। तब तऽ हमरे बेसी दिअ पड़लै यौ। तऽ अहाँ गलती केने छियै तऽ अहाँ नहि देबै बेसी? हँ, हमर तऽ कुछो नहि छै, हम तऽ पोसबै खाली। हँ, तैयो हम अहाँके सपोर्ट दऽ रहल छी आधाके। हँ, आधा देबै ने पढ़ाइ लिखाइमे? हँ, आधा देब हम। देखियौ, अगर जे छौरी हेतै तऽ ओकर बियाह शादीमे से दै पड़त अहाँके आधा। हँ, तऽ आधा तऽ देब हम, गछै छी आधा। देबै? हँ। अगर छौड़ा हेतै, ओ कमासुत हेतै, कमा खटा के अगर दै लगतै पैसा, हँ। तऽ ओ सोलहन्नी हम लेब। आधा हम लेब। फेर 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 की करी? अहाँके किया आधा दी? केना ने खर्चा देब, अथी देब। अरे तऽ बाबू के नाम तऽ हमही दै छियै ने। आँय, दै छी तै। पहिले खाय किछ किछ करै छ, कथी साइड में बतिया रहल छ? कहाँ कुछो की सारू की भऽ गेलै, भऽ गेलै। आइ हो, बात अखन तऽ मारै छल ह। नहि, डील कऽ लेलियै ने, डील कऽ लेलियै। डील कऽ लेलह? हँ हँ, बात डील कऽ लेलियै। की यौ? हँ। ठीक छै, ठीक छै। पता नहीं की सब करै छ तू सब। चल चल सारू, कोई बात नहीं, कोई बात। आब की भेलै, की भेल अहाँके? बड़ा जोर दर्द। बड़ा जोर दर्द होइया? अच्छा, कोई बात नहीं सारू। हँ। अहाँ गाड़ी वाला के देखियौ, गाड़ी वाला के देखियौ, तुरंत के तुरंत अखन के कने हॉस्पिटल लऽ ठीक छै, हम देखै भैया छी। जब तक गाड़ी वाला आबै तब तक भौजी के जा, दवाई खिया ठीक छै, आराम ठीक छै, करवा हम दिया। देखै छी। हँ, दाइ देख, आराम कराबऽ, आराम कराबऽ। तबे गेलै सारू अब गाड़ी वाला के देखे ले। हँ। बोरिया बिस्तर बान्हि लिए। आब कमल तमल लऽ लै छी। हँ। उजनी लऽ लै छी। लऽ लिए। की ठेकाना छै, कनो हॉस्पिटल गेला से लफड़ा भऽ भइए जेतै, जब टाइम पुरि गेल तऽ भइए जेतै ने। जा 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 जा। आउ आउ। और अहाँ सब की देखै छै टुकुर टुकुर? सब्सक्राइबर बाबू, देख लेलियै? आँय, आब की करबै सरकार, लाजे पछे हमरो राखै पर। की करियै, बियाह केने छियै, अगर छोड़ि देबै आ लोक सब जानतै एहि तरहके बात छलै तैँ छोड़ि देलकै कनियाके, तऽ और हिम लजिए वाला बात है और लोक सब चले नहि देत। ताहि दुआरे अपन अपनाइए लेलहुँ। की करियै, ओनाहितो कहै छै बान्हल घर आ जन्मायल धियापुता नसीबेवलाके मिलै छै। उएह नसीबवला हम छी।